फेरसँ हम सरप्राइज लऽ कऽ आबि गेली। हम काजल कर्ण अमेरिकासँ सब गोटेके गोर लगै छी आरो सब गोटेके प्रणाम कहै छी। I know ई प्लान्ड नहि छलैए, लेकिन हम अहिना आइ मन भऽ गेल। अखन बियाह दानके बहुते सीजन सब छै ने, तऽ बियाहमे हमर जे हमर एकटा लगथिन जैधी लगथिन, हुनकर अखने तुरते बियाह भेलैए आ विदेशमे रहऽके कारणसँ हम विदेशमे रहऽके कारणसँ हम हुनकर बियाह मिस कऽ गेलियै। तऽ एहिठाम एकटा पूजा छलैए, तऽ पूजामे हम एनीवे छलियै साड़ी पहिरने आ बहुते गीत सब गबै छलियै। नितिन चंद्रा जी हेलो, हम अहाँ हमरा संगे लाइव आयब अखन? नितिन चंद्रा जस्ट एक मिनट ला, कियाकि अखन हमरा इन्वाइट आबि रहल अछि करऽ ला। एबै नितिन चंद्रा जी? रिप्लाई करू तऽ अहाँ एबै एक मिनट ला just. Okay Nitin Chandra ji please, it's like a dream come true. आउ तऽ नितिन चंद्रा जी जल्दी से, हम अहाँके हम इन्वाइट केलहुँ हँ। एक्सेप्ट it, accept it. तऽ हम ई कहै छलियै जे एहिठाम ऑलरेडी हम साड़ी पहिरने छलियै आओर हमसभ ने बियाहके बहुते गीत गेलियै आइ। तऽ बियाहके गीत गेबे केलियै तऽ हम सोचलियै जे हम ई घरमे तऽ अपन गेबे केलहुँ, तऽ किएक नहि किएक नहि हमर जे मैथिली डिबाके जे घर छै सेहो तऽ हमर घरे छै, तऽ हम मैथिली डिबामे ओ गेबै। कोन बना कऽ आयल छी आइ हम? काल्हि शुक्र छै, जेना अहाँ सबके मालूम अछि कि एवरी फ्राइडे हम कोशिश करै छियै जे किनको ने किनको साथे, ओके नो प्रॉब्लम, तऽ हम कोशिश करै छियै जे एवरी फ्राइडे किनको ने किनको साथे हम लाइव आबी आरो खूब गपशप होइ मिथिलाके लोक सबसँ, मिथिलाके कल्चरके बारेमे, अपन सबके you know बहुते चीज सबके बारेमे। तऽ आइ हम देख रहल छी जे के सब हमरा देख रहल छथिन, ठीक छै? आ हम अहीं सबमे सँ केकरो रैंडम एक आदमीके तऽ पकड़बै आइ जे हमरा संगे काल्हि लाइव हेथिन आ अहाँ सब नो नहि कह सकै छियै। तऽ let's see हम किनका पिक करू। कहीं देर हम सोचै छी हम किनका पिक करू। हम ओके, हम देखै छियै जे किनका हम पिक करू। ताबे तक कनि एकटा गीत, जब हम लाइव आबी आ गीत नहि गाबी से तऽ नहि भऽ सकै छै, चूँकि हम अखने गीते गाबिके अयबे केलियै। अखन बियाहके विध सब होइ छलैए, बियाहके सीजन चलि रहल छै, तऽ बियाहके गीत हम एक दूटा एक एक लाइन हम सुना दै छी। तऽ बियाहमे सबसँ पहिले हम गबै छी, कियाकि जे हमर जे जे जैधी हेथिन हुनकर बियाह जे भेलै अखने, तऽ हुनकर बुढ़बा बरला अपना सबमे तऽ मजाक करै छै ने, तऽ हुनका तरफसँ एकटा गीत हुनके ला। बाबा हमरा बुढ़बा बरसा, बाबा हमरा करिक बाबरसा, ब्याह रचलखिन ना, हम की कहियो गे बहिना। बाबा हमरा बुढ़बा बरसा, बाबा हमरा करिक बाबरसा, ब्याह रचलखिन ना, हम की कहियो हे बहिना। लाज के मारे किछु ने बजलखिन, टको गनलखिन ना। लाज के मारे किछु ने बजलखिन, टको गनलखिन ना। बाबा हमरा मूर्ख बाबरसा, बाबा हमरा मूर्ख बाबरसा, ब्याह रचलखिन ना, हम की कहियो हे बहिना। ओके। ओके, हम देख रहल छी अहाँ सब के सब छी। सब गोटे के नमस्कार, सब गोटे के प्रणाम, सब गोटे के गुड मॉर्निंग, सब गोटे के हेलो, हर हर महादेव जी। तऽ हम जेनाकि कहलियै जे हरेक शुक्र के हम किनको ने किनको साथे अबै छियै लाइव, तऽ आइ हम सीधे रैंडम हम केकरो सीधे पकड़ऽवला छी जाहिसँ हमर लाइव देख रहल छी अहाँ। तऽ देखू हम किनका पकड़ै छी आ जिनका हम पिक करबै हुनका हमरा संगे लाइव आबऽके छै। तऽ let's see, हम देखै छी किनका सबके हम कऽ सकै छियै। देखै छी के सब आबि सकै छथिन। हम सोचि रहल छी एहिठाम बहुते लिस्टमे छथिन, किनका साथे आउ। Good morning, good morning Ravi Jha ji. ठीक छै, हम देख रहल छी के सब छथिन। गौतम निगम जी छथिन, अपन सबके संस्कृति बचाबैमे बहुत सुन्दर योगदान अछि अहाँके। Thank you so much, thank you so much. हम कोशिश करै छी, हमरा अहाँ सबके बहुत प्यार भेटल अछि, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मिथिली, thank you so much. तऽ जिनका सबके हमरा संगे जुड़ऽके इच्छा छै प्लीज अहाँ सब रेडी रहू। तब एकटा आओर गीत गबै छी जब आबिए गेल छी तऽ, जेनाकि बियाह होइ छै ने, तऽ thank you रूपक जी। किछु तऽ एकटा आओर गीत गाबि दै छी, जेनाकि अपना सबके जे जी हम गाबि रहल छी। तऽ दुल्हा दुल्हा जब भोरमे उठै छथिन तऽ दुल्हनके छोड़ऽ नहि चाहैत रहै छथिन, तऽ ओही नोक झोंक पर छै। तऽ दुल्हिन कनिया कहै छथिन अपन बरके, हे प्रियतम आचर छोड़ दिया भेल प्रात, आंगन हम जायब कोना। हे प्रियतम आचर छोड़ दिया भेल प्रात, आंगन हम जायब कोना। तऽ बर कहै छथिन कनियाके, हे सुन्दर आचर छोड़ब कोना, जायब आंगन हम रहब कोना। हे सुन्दर आचर छोड़ब कोना, अहाँ जायब आंगन हम रहब कोना। तऽ ई छलैए नोक झोंक कनिया बरके। ई पूरा गीत छै, लेकिन पूरा गीत हम काल्हिके लाइवमे गायब। काल्हि शुक्र छै इण्डियामे, ओके। हमर एखन थर्सडे नाइट अछि, हमर एखन थर्सडे नाइट अछि। तऽ हम देख रहल छी लिस्ट सब के सब छथिन, किनका सबके ऐड कयल जाय, लेकिन जिनका हम पकड़बै ने, जिनका हम पकड़बै हुनका हमरा संगे लाइव आबऽ पड़तै काल्हि। तऽ नीरज श्रीवास्तव जी कहै छथिन, बेटा तुम बहुत सुन्दर हो, बहुत बढ़िया गा रहे हो। Thank you so much, thank you so much. हमरा बहुते नीक लागल अहाँके कमेंट। हम देख रहल छी किनका सबके हम ऐड कऽ सकै छी, या तऽ हमरा रिक्वेस्ट भेजू, अगर हम अहाँ सबके अगर इच्छा होय तऽ प्लीज रिक्वेस्ट भी भेज सकै छी, ओहि हिसाबसँ हम देखबै। लेकिन काल्हिके लाइव रहतै जे 8 बजे, फेर एज यूजुअल जेना हम 8 बजे अबैत रहै छी। तऽ फ्राइडे नाइट, Friday night 8 p.m. I am coming live. अगर अखन हम किनको सिलेक्ट केलियै तऽ हुनका सङ्गे तऽ अयबे करब। अगर हम अखन नहि करऽ सकलियै तऽ सरप्राइज गेस्ट रहथिन, तऽ अहाँसँ सरप्राइजली एबै, देखबै जे के एलखिन आ के नहि एलखिन से। तब अपना सबके सरप्राइज धमाका हेतै। तऽ ओके, तऽ बियाह तऽ भऽ गेलै, बियाह भेलै, पराती भेलै, तऽ आब चतुर्थीके गीत भी भऽ जाय हमरा जाइसँ पहिले। तऽ चतुर्थीके गीतमे तऽ शिव आ गौरीसँ बढ़िआँ गीत नहि भऽ सकैए किनको। तऽ शिवजी आ गौरीके गीत हम गाबि दै छी एकटा चतुर्थी विदाई मांगेसँ पहिले। आज चतुर्थी शुभ घड़ी अवसर, आज चतुर्थी शुभ घड़ी अवसर, करबै कोन बहाना, गौरी दाई चमकै छथि कोना, चमकी चमकी कऽ टहल करै छथि, झमकै छनि गहना, चमकी चमकी कऽ टहल करै छथि, झमकै छथि गहना। आज चतुर्थी शुभ घड़ी अवसर, आज चतुर्थी शुभ घड़ी अवसर, करबै कोन बहाना, गौरी दाई चमकै छथि कोना। तऽ ई ई गौरी आ शिवजीके चतुर्थीके गीत छै। अपना सबमे हेबे करै छै, बियाहके बाद चतुर्थी भेल, चतुर्थीमे कनिया बरके मुँह देखाइ देबऽ पड़ै छै, तऽ ओ गीत छलै। सरोज कुमार झा कहै छथिन, "I feel you are friend of माँ जगत जननी जगदम्बा सीता due to your great role for our culture." Oh, thank you so much. I truly appreciate it. Thank you so much. I truly appreciated your kind words. तऽ हम तऽ पहिलेसँ हम बहुते सुधरि गेलहुँ। हमर मैथिली अहाँ सब बुझै छी, सेहे बहुते बड़का बात छै हमरा लेल। It's a great achievement. तऽ ठीके छै, हम देख रहल छी, हम एक आदमीके ऐड करै छी। सरप्राइज के छथिन जिनका कि काल्हिके लाइवमे फॉर्मली आबऽ पड़तै? तऽ हम एक आदमीके सरप्राइजली रिक्वेस्ट पठेलियै, देखू ऐड भऽ रहल छथिन कि नहि। तऽ जे भी ऐड हेथिन, ओ अपन सबके काल्हिके लाइवके गेस्ट हेथिन। सी, ओहो! अरे! लिअ, welcome कऽ दियौ, welcome कऽ दियौन। हिनकर नाम छनि, हिनका हिनका परिचय के मोहताज नहि छथिन, हिनका सब लोग चिन्है छनि मिथिला में। हिनकर नाम छनि मिस्टर रूपक सरोज जी। ओ नो! रूपक जी, अहाँ तऽ धरा गेलहुँ आइ यौ, आइ तऽ धरा गेलहुँ अहाँ यौ। हम ठीके धरा गेलहुँ। ई तऽ हम ई सोचने नहि रहियै जे हमरा लाइव देखबै तऽ हमरे हमही पकड़ेबै। देखलियै अहाँ? अहाँ शायद केकर मुँह देख कऽ उठलियै भोरे भोरे, कहू तऽ? हमरा तऽ ई अद्भुत लागि रहल है। सबसे पहिले तऽ प्रवीण कुमार रूपक भैया, विकास आनंद दुबई से देख रहल छथि, दुबई से सेहो प्रवीण अहाँके लोक सब भाई देख रहल प्रवीण छथि। भाई, काजल। अहाँके हमर हेलो। आ प्रवीण भाई, देखू, आइ हम रूपक जी के पकड़ि लेलियनि। रूपक जी धोखा से धरा गेलखिन हँ। आब काल्हि के लाइव में रूपक जी आबि रहल छथिन, तऽ एकदम धमाकेदार अहाँ सबके जे भी क्वेश्चन है से एकदम हमरा पठाबऽ के छै। हुनका से डराय के नहि छै। जेना जे करऽ पड़तै, I will handle him. आ हुनका खूब ए, नीक जकाँ हिनका एतेक कहल पर नहि जायब अहाँ सब। यौ यौ, सुनू सुनू, हिनका कहल पर नहि जायब यौ, ई धोखा भेल हमरा संगे। हम सुनू, सब गोटा के सबसे पहिले नमस्कार करै छी। मैथिली दिवा के एहि पेज पर जे छै से स्वागत कऽ रहल छी, हार्दिक स्वागत जकरा कहै छै, बड़का बोर्ड टंगा दै छियै हम। हार्दिक अभिनंदन है मैथिली दिवा के एहि पेज पर। अखन जे छै से तकरीबन 100 गोटे लाइव देख रहल छियै हिनका, मैथिली दिवा काजल कर्ण के, जे विदेश में रह के परचम लहरा रहल छथिन मिथिला मैथिली के। आ हम तऽ एकटा कहबी याद है, कहावत छै, यस। Salute goes to you ma'am. आ एकटा कहबी छै जे ठेस लगने बुद्धि बढ़ै छै, अहाँ सब सुनने हेबै। Vishal is watching from Chennai, Sushant Jha Avalokit is watching from Madhubani Jhanjharpur, Kumar Gaurav Mishra, Vikas Anand from Dubai, Praveen from Mumbai, बहुत गोटे अखन चंचला राज कुमार फ्रॉम गौरव काठमांडू। मिश्रा, कुणाल कुणाल कुमार गौरव मिश्रा जी कहै छथिन ब्लू चश्मा मीन्स रूपक भैया। Love you, love you. Blue चश्मा माने गौरव। गुड मॉर्निंग भैया, वेरी गुड मॉर्निंग गौरव। चंचला जी नमस्कार। श्यामल सेहो छथि, मुकुंद झा, मतलब अद्भुत। ई अच्छा, हम अपन उद्गार नहि प्रकट कऽ पाबि रहल छी। सब गोटा के मैथिली दिवा के एहि पेज पर तकरीबन 100 गोटे अखन ऑनलाइन छी, तऽ सबके एक बेर पुनः नमस्कार पहुँचे। सुति उठि के जे धरा जाय कोनो लाइव में, ई काज काजल कर्ण कऽ सकै छै, बुझलहुँ? अहाँके कहू, हम राज के बात कहै छी, अहाँ संगे की भेलै ने, हम अखने क्वेश्चन पूछने छलियै जे आइ केकर मुँह देख उठलियै, अहाँ सुति उठि कऽ चश्मा लेने हेबै, चश्मा में अपने मुँह देखा गेल हैत। हमर हमर एहि चश्मा में लोक सब एना के उंगली भोंकि के देखे छै जे काच छै लागल कि नहि। दिल्ली में एक आदमी भोंकि देलकै, काच कहाँ अछि यौ, अटकि गेलै हाथ। हम कहलियै यौ काच छै, एहिमे पावर वाला छियै अहाँ एना। हँ, एकटा कहावत नया तैयार भेलै, लोक सब ध्यान से सुनबै। कहबी छै जे ठेस लगला से बुद्धि बढ़ै छै। जी। आ एक बेर फेर से काज नहि चलत। अच्छा अच्छा, हम बहुत दिन बाद एना लाइव में धरा गेलहुँ हेँ, लाइव एलहुँ हेँ मैथिली दिवा यूएसए के पेज पर, तऽ हमरो नीक लागि रहल अइ। हम तऽ सुति उठि के जे छै से हैया अहाँ सब देख सकै छियै, एम्हर पेपर के बंडल पड़ल अइ, ई लऽ के बैसल छलहुँ हेँ और ई अचानक से, हाँ, कहावत कहै छलहुँ, कहबी छै जे सुति ठेस लगला से बुद्धि बढ़ै छै। आ आइ से नया कहावत याद राखब, लाइव देखला से लोक फंसै छै। जँ अहाँ लाइव देखलियै बाबू मैथिली दिवा यूएसए के, तऽ अहाँ कहियो फंसि सकै छी लाइव में, ई अहाँ नोट कऽ लिअ। जेना रूपक सरर फंसि गेला है, तऽ हम तऽ अहिना खोललियै, देखियै कोन नाच गाना भऽ रहल छै। हिनकर पेज माने मनोरंजन, मैथिली दिवा के पेज माने मनोरंजन और संपूर्ण रूप से मैथिली में मनोरंजन, ओहि दुआरे खोलि देलियै हम। आ फेसबुक तऽ आइ काल्हि एहन आदत भऽ गेल छै जे आँखि खुजए तब फेसबुक आ नींद लागऽ लागए तब फेसबुक। चलियौ, सही बात छै, सही बात कहलियै। मैथिली वर्ड अहाँ यूज केलियै से बहुत नीक काज केलहुँ, कियाकि हम इहे देखाबऽ चाहै छियै जे अगर करयके इच्छा छै तऽ कोनो भी काज, कोनो भी काज मैथिलीमे भी कयल जा सकैए, चाहे ओ एंटरटेनमेंट होय या नृत्य होय या कोनो भी कला क्षेत्र होय, कुछ भी होय। तऽ ओहिके क्रममे आइ अहाँ धरा गेल छी, लेकिन अहाँके आइ ई जस्ट एज अ न्यूज हेतै जे काल्हि अपना सब साथे आबि रहल छी फॉर्मली। नहि नहि नहि, ई हम नहि गछै छी, ई ई काज यौ बाबू। सब गार्जियन सबके जे छै से अपन अपन पेज देने छथिन, अपना पेज से लाइव हेतै। लोक कहू ई तऽ धोखा मे फसलहुँ, आब ई कहै छथिन अमेरिका से अहाँ लाइव आउ मैथिली दिवा के पेज पर। जनता के राय लऽ लै छियै, बुझलियै? जनता के राय लऽ लै छियै, जँ ओ कहथिन जे अहाँ संगे लाइव अबै के छै, अहाँ पुछियौ जे हमरा संगे लाइव अहाँ देखै छियै, देखबै हिनका। ठीक छै, तऽ जे भी हमरा देख रहल छी, प्लीज अगर हमरा प्यार करै छी, हमर सपोर्ट में छी, तऽ प्लीज हुनका कहियौ जे काल्हि हमरा संगे लाइव एता। आ नहि तऽ आब तऽ वोटिंगे भऽ जाय, ठीके छै। हम देखै छी, हमरा पूर्ण विश्वास अछि, हम मैथिली दिवा के ऑडियंस के हम ऑडियंस नहि कहै छी, ओ सब हमर परिवार छथिन, परिवार के लोक छथिन, तऽ हमर साथ जरूर देथिन, एते हमरा पूरा विश्वास अछि। तऽ भैया अबियौ, प्रवीण कुमार कहै छथिन भैया अबियौ, जितेंद्र महतो कहै छथिन बहुत नीक ये, कुमार गौरव मिश्रा जी कहै छथिन हम मैथिल छी, प्रवीण कुमार कहि रहल छथिन जी काल्हि, रंजीत सिंह कहै छथिन बहुत नीक। तऽ डिमांड तऽ अहाँके भऽ रहल अछि। सोन सीरज भी कहै छथिन जरूर। डिमांड अहीं लाइक के भऽ रहल है मैथिली दिवा के पेज पर जी। अच्छा देखियौ, हम अहाँके बता दी तऽ रूपक सर जी, अहाँ हमरा अंडर एस्टिमेट नहि कऽ सकै छी। हम यूएस में छी तैसे की मिथिला के दिल में रहै छी, हमर साइड तऽ लेबे करता ओ सब, सबके फेवरेट बेटी छी। बेटी छी, मिथिला के बेटी के अंडर एस्टिमेट क्यों नहि कऽ सकै छथि, ई दुस्साहस किनको नहि कयल हेतनि। मिथिला के बेटी छी अहाँ, अहाँ यूएसए में रही कि अहाँ कतर दोहा में रही, मिथिला के बेटी जतऽ कतौ रहते परचम लहरेते, झंडा फहरेते मैथिली के, पूर्ण विश्वास है हमर। आभास भाई जी एकटा लाइन कहलखिन हँ जे हुनका ई मन में डर लगै छनि जे कहीं अमेरिका टर्न इनटू मिथिला नहि भऽ जाय। अच्छा, हम अहाँके बता दी काजल जे अखन दुनिया के सब कोना से लोक अहाँके देख रहल है, अहीं के देख रहल है। हम तऽ धोखा से घुसि गेलियै ये एहिमे, जाहिमे सऊदी अरब से सेहो छथि, पटना से सेहो छथि, कतर दोहा से, एंड दरभंगा, दिल्ली, प्रदीप सिंह चेन्नई। कहै छथिन जरूर आओ जाउ। पूजा झा कहै छथिन बिल्कुल। अच्छा, हम की कहै छी, की योजना है अहाँके से कहू। Hello hello, check check check, 1 2 3, line लगिए डिस्टर्ब भऽ गेल है। कुमार गौरव कहै छथिन भैया आबऽ पड़त अहाँके। राजेश जय रूपक जी आबि गेलखिन। Welcome back रूपक जी। सॉरी, अरे हम कनी तऽ हमरा इंटरनेट प्रॉब्लम भऽ गेल छलै। बहुत पानि पड़ि रहल छै कि यूएस में, बहुत पानि पड़ि रहल छै, थंडर स्टॉर्म भऽ रहल छै। कनी पानि एम्हरो इंडिया में सेहो कनी पानि पठा दिअ, बड गर्मी पड़ै छै। जी, इंडिया अखन बहुत हॉट भेल छै, हमरा मालूम अछि, इलेक्शन के वजह से, अहाँ के वजह से, आ प्लस वेदर। अरे बाप रे। अच्छा, शारदा जी कहि रहल छथिन जे आवाज क्लियर नहि अछि, अखनो नहि अछि की? Antesh Jha from Patna, welcome back. हम सब कनी पटना में भी पूजा, हाँ बहिन, पटना में सेहो। हम ई कहि रहल छलियै जे पानि पड़ि रहल अखन छै। आवाज क्लियर अबैया? कनी कंफर्म कऽ लै छियै जे आवाज क्लियर अबै छै कि नहि। काजल जी, जी, आवाज नीक से आबि रहल हाँ, अछि? पूछि लियौ। हाँ। प्रवीण भाई। हाँ, आब ठीक यऽ, आबि गेल, आबि गेल, कमेंट आबि गेल, आब ठीक यऽ। ठीक ओके। छै। भेल एना रहे जे इंटरनेट धोखा दऽ देने रहे, तऽ हमसब बीचे में बिला गेल रहियै। हाँ हाँ, तऽ हम इहे कहै छलियै जे आइ अपना सबके सरप्राइज छलैया, अहाँ आब धरा गेली, तऽ अहाँ आब सब हमर परिवार के सारा लोग जे देख रहल छथि सब रिक्वेस्ट कऽ रहल छथि जे अहाँ काल्हि हमरा संगे लाइव एबै, रिक्वेस्ट अछि। आ हम अखने अनाउंस करऽ चाहै छी जे रवि दिन के हम मिथिला के दलान पर भी आबि रहल छी। ओहोठाम हमर परिवार अछि, बहुत लोक छथिन मिथिला के जे हमरा बहुत प्यार करै छथिन, तऽ हुनको सब संगे बातचीत कयल जेतै रवि दिन 8 बजे मिथिला के दलान पर। आ काल्हि रूपक सरर जी आबि रहल छथिन, आ हिनका कनि नर्वस करऽ के छै, तऽ प्लीज अहाँ सब हमरा क्वेश्चन पठा देब जे हिनका कनि नर्वस कयल जाय काल्हि। तऽ काल्हि यौ। मैथिली दिवा यूएसए के पेज पर 8 बजे प्लीज। आ रूपक जी, हम अहाँके मुँह से सुनऽ चाहै छी जे हमर स्लोगन की छियै, से अहाँके मालूम अछि कि नहि? हम की कहै छियै अगर कोनो भी लाइव में अबै छियै तऽ? देखियौ, कठिन परीक्षा अखने से चालू भऽ गेलै हमर। यौ लोक सब, अहीं सब बचायब हमरा। ई जे छै ये मने धोखा में लाइव की देखलहुं, अखने से ताबड़तोड़ सवाल मारऽ लगलखिन जे हमर स्लोगन की छै। शुक्र छै हम जे चेक बच्चा में करै कनि छी। पढ़ै लिखै छलहुँ। हम चेक करै छी जे अहाँ क्वालिफाइड छी कि नहि। गुड चेकिंग, गुड चेकिंग। मतलब अखन तऽ हम पास कइए टा जायब, आब काल्हि पास करब कि नहि ताहि पर संशय अछि, चूँकि काल्हि जे छै से प्रश्नक बौछार हेतै श्रोता दर्शक दिस से अहाँ आमंत्रित कऽ रहल छी हुनका। तऽ सबसे पहिले हिनकर स्लोगन जे छै से हम दोहरा दी जे मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी। रट्टा मारि लिअ अहाँ सब, मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी। देखियौ ने हैया मने अखन साड़ी ताड़ी पहिर के ओरिया के टुकली सेनूर सब कऽ के एलखिन हेँ, बुझलियै? तऽ ई चीज बाँचल रहक चाही, धरती के कोनो कोना में अहाँ रही ई संस्कार बाँचल रहक चाही। लाज लिहाज बहुत। रूपक जी अहाँके 50% मार्क मात्र भेटल, अहाँ पूरा स्लोगन नहि कहलियै हमर जे हम की कहै छी से। अरे जतबे याद रहतै ततबे ने कहबै, ले बलैया के लिअ। तऽ हम अहाँके तरफ से अहाँ आधा कोशिश केलहुँ तही लए अहाँके 100 मार्क, 100 बाय 100, 100 बाय 100 दऽ दै छी। I am being nice, I am being nice. तऽ पूरा स्लोगन ई छियै जे मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनिया के कोनो कोना में रही अपन मातृभाषा से जरूर प्रेम करी। अच्छा ई वाला छूटि गेल रहै जी। तऽ लाइव में दू आदमी छियै ने तऽ दुनू के किछु किछु कहऽ पड़तै ने। जी जी, अहूँके तरफ से कोनो मैसेज छै से कहि दिअ, और अहाँ कन्फर्म करू जे काल्हि अहाँ आबि रहल छी 8 बजे। ओह ई तऽ बड़ा एकदम अच्छा। एहिमे देखियौ वोटिंग करवा लेलियै अहाँ पहिले लगैया। Rajendra Karnan ji watching from Bhilai and Sajan Jha बेटा मिथिला के दलान पर स्वागत। साजन जी नमस्कार यौ महाराज, अहाँ बम्बई में रहि के दर्शन नहि दै छियै आ मैथिली दिवा के अहाँ जे छै से मिथिला दलान पर स्वागत करै छियै। बिल्कुल, साजन जी के साजन जी के बारे में हम एकटा बात कहब। साजन जी समहाउ हमरा पता लागल जे जेना राम जी, जेना हम कहै छी ने हम जनकपुर के बेटी छियै तऽ राम जी हमर पाहुन छथिन, समहाउ हमरा पता लागल जे साजन जी भी उम्हरे के छथिन। हुनकर सासुर शायद जनकपुर छै शायद। अच्छा भऽ सकैया। नहि तऽ हम एहि लए कहलियै तऽ हुनका अपने सबके मैथिली में एकटा जे विध व्यवहार छै ने ओहिमे एकटा डहकन भी होइ छै कि जाहिमे अहाँ गारि पढ़ि सकै छी लाइक फॉर्मली, तऽ साजन जी के खूब गारि पढ़ि सकै छी अहाँ, से कहऽ चाहलियै हम। अच्छा तऽ एना छै जे आब चूँकि ई घोषणा भऽ गेलैया, हम तऽ धोखा से धरेलहुँ आइ। हमरो स्लोगन याद रखबै, ठेस लगला से बुद्धि बढ़ै छै आ लाइव देखला से लोक फंसै छै। स्वीट मैसेज छै, लाइव देखला से लोक फंसै नहि छै। जँ कोनो उद्देश्य के लऽ के अहाँ सब लाइव आबी, हम सब लाइव आबी तऽ ओकर पूर्ण समर्थन हेबाक चाही। कुमार गौरव जी लिख रहल छै मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कार दुनिया कोनो कोना में रही। हाँ, ओ आधा उषा कटि गेलै, मिश्रा ओकरा हम लिखलखिन हँ, उषा मिश्रा लिखलखिन अहाँ हिनकर के छियनि? मिथिला के गौरव, मिथिला जय जय मैथिल। आभा सुमोध झा अनुपमा कहै देख रहल छथिन छथिन। अमेरिका में रहैत अपन संस्कार रखने छी, एक सुखद बात छै। Thank you so much. जे भी हमरा प्यार करै छी हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब हमरा बहुते प्यार केने छी and you have accepted me the way I am. हम तऽ मिस्टेक करै छी लेकिन तैयो हमरा अपनेने छी अहाँ सब, ताहिके लेल हमरा पासमे शब्द नहि अछि, हम दिलसँ आभारी छी। अहिना प्यार बनेने रहब, अपन आशीर्वाद बनेने रहब। आब रूपक जी के बेसी टाइम हम नहि लेबनि। आइ तहिना ट्रायल छलैया, अहाँ सोचि लियौ जे अगर टीजर एतेक इंटरेस्टिंग छै तऽ पूरा मूवी केहन रहतै। काल्हि तऽ हुनका खूब कनाबऽ के छै, हम काल्हि हुनका लागऽ वाला छी। मने पूरा मूवी के स्क्रिप्ट लिखा गेलै आ हीरो के पते नहि छै। वाह रे वाह। सरप्राइज बेसी नीक लगै छै कि sometime surprise is also good. Aarti बहिन हमर लाइव देख रहल छथि वीरगंज से। और आरती जी नमस्ते। नहीं, बहुत बहुत स्वागत है सब गोटा के। अजीत भाई सेहो जुड़ गेला है, अजीत आजाद, बड़का कलमकार, पत्रकार, साहित्यकार, हिनका कोन कोन चीज से नवाजियन। एक्चुअली सरप्राइज एना भेलै जे सब देर से जुड़लो है तिनका लेल एकटा सूचना हम दऽ दी, जे सब देर से जुड़लो है तिनका लेल एकटा सूचना दऽ दी जे आइ मैथिली दिवा काजल कर्ण जे छै से अपन पेज से लाइव एलखिन। कखन एलखिन हमरा टाइमो नहि याद अइ, और हम जे छै से अखबार पढ़े के क्रम में अपन फेसबुक क्लिक कऽ देलियै आ ओहिमे धरा गेलियै। उम्हर से जे छै से एलै लाइव में ज्वाइन करे के रिक्वेस्ट। तकरा बाद ई हमरा कहलखिन कि जे हम ई घोषणा पहिले केने रहियै जे आइ हम कोनो आदमी के चूज करबै अपना लाइव में। आब जते दर्शक छथिन हिनकर लाइव अखन 105 गोटा लाइव देख रहल छथिन पूरा वर्ल्ड के कोना कोना से, तऽ हुनका से गछबा लेलखिन हेँ जे काल्हि खन शुक्र दिन हँ, ई दियौ दियौ, फ्लाइंग की सबके दियौ। स्टार एहिना नहि बनै छै लोक। नहि नहि, ई तऽ हमर प्यार छै, ई हमर प्यार करे के तरीका छै। अरे, हम मजाक कर रहल छी। जी। मैथिली दिवा अहाँ बनलियै ये तऽ ऑब्वियसली मिथिलांचल के लोक के प्यार भेटल है, तखने अहाँ मैथिली दिवा बनलियै ये। जी। और रूपक शरर हम बनलियै ये तऽ ऑब्वियसली मिथिलांचल के प्यार भेटलै तऽ हम रूपक शरर बनलियै ये। जी। जे ई दुनू गोटा काल्हि तऽ रूपक भैया धमाकेदार हेतै, भैया काल्हि बाचल रहब। अच्छा, ई हमरा धमकी सेहो भेटऽ लागल है लाइव में। ओ my God, Praveen भाई, अहाँ धोखेबाज छी। अहाँ हमर साइड में छी कि हुनकर साइड में छी, हमरा से कहू। प्रवीण, नहीं, ओके, I am नहीं, not talking to you. अहीं दिस से बजले थे भैया अहाँ बाचल रहब, मतलब किछु गड़बड़ होय वाला है। अच्छा, लोक सब ई डिमांड करे छै प्रेमक बसात अमेरिका में कहिया बहत? जरूर बहते, ई काजल जी अहाँ के नहीं, काल्हि कहती लाइव में। हाँ, ई चीज काल्हि अपना से डिस्कस करब। कनि कनि रखै छी सस्पेंस। सस्पेंस रखै छी, सस्पेंस पर से पर्दा उठि गेलैया अखन। फेर 115 आदमी भऽ गेलखिन हेँ लाइव, I think, या हमरा नंबर गलत बता रहल हेतै। तऽ मिथिलेश के दास नमस्कार अहाँ दुनू गोटे के, जय मिथिला, जय मिथिला। एक बेर पुनश्च विदा लै से पूर्व समस्त मैथिल भाई बंधु के फेर से नमस्कार। मैथिली देवा यूएसए काजल कर्ण के दिस से सेहो अहाँ सबके स्वागत, प्रणाम केली हाथ जोड़ के। हम तऽ छी अहाँ सबके जेठ भाई, छोट भाई, पुत्र समान, मित्र समान, तऽ हमरो दिस से स्वागत है। सरप्राइज गिफ्ट ई भेलैया जे काल्हि खन हम दुनू गोटे लाइव एबै, जेना आइ हम धरा गेलियै और ई गछलखिन है जे हिनके संगे लाइव एबै। जितेंद्र, तऽ एक मिनट, जितेंद्र महतो लिखे छथिन एग्जाम है। ओ बाबू, एग्जाम तऽ तेहन कठिन है, लाइव में आबि के देखियौ जितेंद्र जी, तब पता चलत। एना के देखियौ धऽ लेत अहाँके रास्ता चलैत में, कतऽ जाइ छी? नितेश झा कहै छथिन, नितेश झा कहै छथिन भैया के काल्हि डांस करबेबै दीदी। भैया डांस करबबै छथिन, भैया नहि करै छथिन। भैया तऽ अपना उंगली पर नचबबै छथिन लोक के, नहि भाई? तऽ अच्छा, तऽ हम भैया कहै छलहुँ, सूचना दऽ रहल छलियै। भैया नचेलखिन उंगली पर तऽ कोन बड़का काज केलखिन? एक दिन मैथिली दीवा के उंगली पर नाचि के देखियौ, ओहिमे दोसरे मजा छै। अग्रीड, अग्रीड, टोटली अग्रीड। और सूचना ई छै जे काल्हि खना कै बजे अहाँ कहि दियौ, कै बजे लाइव हमरा खिचबै हाँ, अहाँके? 8 PM, Friday 8 PM Indian time. 8 PM में ई सब किछु की ओकरा ओरिया के कहियौ 8 बजे साँझ में। ओके, तऽ हम काजल कर्ण मैथिली दीवा के नाम से अहाँ सब हमरा बहुत प्यार देलहुँ। हम अनाउंस करै छी जे काल्हि मिस्टर रूपक सरर जी साथे साँझ क शुक्र दिन साँझ क 8 बजे हम सब साथे लाइव हैब आ हुनका खूब नीक से एग्जाम दे लेल जेतै। आरो हम अहाँ सबके हमरा हेल्प चाही जे अहाँ सब क्वेश्चन हमरा दैत रहब जे हिनका केना कऽ नर्वस करऽ के छै, कियाकि काल्हि के एकदम फन इंटरटेनमेंट होबऽ के छै। रूपक जी बहुत हंसी मजाकिया आदमी छथिन, तऽ एकदम हंसी मजाक कयल जेतै, बहुत मस्ती कयल जेतै अपने सब। रूपक जी, अहाँ तैयार रहब प्लीज, ब्लू चश्मा पहिर के आयब, हमर रिक्वेस्ट अछि, प्लीज। काजल के गप खत्म भऽ गेलै, स्वागत भऽ गेलैया, निमंत्रण भऽ गेलैया, हकार भऽ गेलैया। एक बेर हमरो दिस से हकार जे मैथिली दिवा यूएसए के पेज जे छै, जे यूट्यूब पर चैनल सेहो छै, फेसबुक पेज छै, जाहिमे तकरीबन 25,000 फॉलोअर्स भेलखिन हैं या सब्सक्राइबर। देखियौ, हमर एकेटा कहब अछि जे दुनिया के कोनो कोना में मिथिला या मैथिली के लेल जे कोनो आदमी, जे कोनो व्यक्ति कार्यरत छथिन, हुनका निस्वार्थ भाव से सपोर्ट चाही। हमर गप ध्यान से सुनबै जे दुनिया के कोनो कोना में मिथिला या मैथिली के लेल जते गोटा कार्यरत छथिन, हुनका निस्वार्थ भाव से सपोर्ट चाही, ताकि हमसब अखन जते पछुआयल छी आन रीजनल लैंग्वेज के बनिस्पत, बंगला होय, मराठी होय, तमिल होय, तेलुगु होय, पंजाबी होय, कन्नड़ होय, मराठी होय, आइ देखियौ पूरा इतिहास कते समृद्धशाली भऽ गेल छै। 7.5 करोड़, मतलब ई गणना छै जे 7.5 करोड़ मैथिल भऽ के अखनो हमरा सब एते पछुआयल किया छी। बहुत रास मुद्दा छै जे पर लाइव गप हेतै काल्हि खना। हम स्वागत करै छी तहे दिल से, मने प्रश्नक अहाँ बौछार लगा सकै छी। काजल जी के मैसेंजर पर अहाँ पठा दियौ, जो कि होस्ट ओ करथिन मैथिली दिवा यूएसए के पेज से। तऽ अहाँ प्रश्नक बौछार आइ से काल्हि तक हुनका तबाह कऽ दियौ, सुतैये नहि दियौ आ कहियौ जे एते सवाल अहाँ करू। I like this confidence. I like this confidence. हम काल्हि अहाँ से सेम क्वेश्चन पूछब जे कते कॉन्फिडेंस बाकी अछि। अहीं के बात में हम एकटा बात आरो ऐड करऽ चाहबै जे अपना सब में कहै छै ने जे 5टा अगर आंगुर छियै तऽ अलग अलग रहै छै तऽ बहुत कमजोर होइ छै, लेकिन अगर एक साथे मुट्ठी बनै छै तऽ बहुत ही मजबूत भऽ जाइ छै। तऽ मिल कऽ रहऽ के चाही, एक दोसरा के सपोर्ट। आ हमरा thank goodness हमरा बहुत सपोर्ट भेटल अछि, बहुत प्यार भेटल अछि अहाँ सबसँ, ओहिके तहे दिल से धन्यवाद। ओहिके बाद आब बेसी बात नहि करै छी, हिनका झाँपि कऽ रखै छी, काल्हि हिनका खोलऽ के छै, आइ बेसी नहि बाजि सकै छथिन, तऽ काल्हि हिनका से बेसी गप कयल जेतै। तऽ प्लीज अहाँ सब सब आदमी हमरा साथ देब, सब आदमी आयब काल्हि 8 बजे साँझ में शुक्र कऽ। याद राखब काल्हि साँझ के यानी शुक्र दिन 31 मई, आइ तऽ शपथ ग्रहण समारोह छियै प्रधानमंत्री जी के, तऽ भारत में हाँ ई कहनाइ बहुत बहुत शुभकामना पूरा देशवासी के। हाँ, मोदी श्री मोदी जी के हमहूँ बहुत बड़का एडमायर छी, हुनका देश विदेश में सब बहुत लाइक करै छै, बहुत पसंद करै छै। नेता मात्रे नहि छथिन, ओ एकटा लाइक पर्सनैलिटी छथिन। आ ओहिके बाद जे भी मोदी सपोर्टर छथिन हुनका सबके भी हमरा तरफ से बधाई, मैथिली दीवार के तरफ से बधाई जे ओ फेर से प्रधानमंत्री बनला। तो आइ शपथ ग्रहण समारोह के अहाँ सब आनंद लिअ, और काल्हि जे छै से हमर शपथ ग्रहण समारोह हैत मैथिली में। सुनबा में आयल है जते सांसद सब छथिन सबगोटा मैथिली में शपथ लऽ रहल छथिन, एकटा नीक पहल छै। लेकिन सब सांसद से हमर आग्रह रहत जे सिर्फ शपथ लेला से काज नहि चलत, मिथिला आ मैथिली के लेल जे छै से अहूँ सबके राजनीतिक स्तर पर प्रयासरत रहऽ पड़त। बहुत रास गप हेतै काल्हि केना, काल्हि बहुत रास बहुत मुद्दा पर गप हेतै। अहाँ सब सवाल के बौछार कऽ के राखू। विदा लै छी एहि लाइव से, अनप्लान्ड लाइव छलैया, चूँकि हमरा बहुत रास काज अइ और हिनको काज हेतनि, ऑब्वियसली सबके काज रहै छै, अहूँ सब ऑफिस जायब। तऽ काल्हि खना 31 मई के शुक्र दिन साँझ के 8 बजे मैथिली दीवा यूएसए काजल कर्ण लाइव एती, और हुनका संगे मंगलमय दिन आज उहे पाहुन छथि आयल, तो ओ पाहुन हेथिन रूपक शरर, ई घोषणा काजल कऽ चुकलखिन हेँ। बहुत बहुत धन्यवाद, एहि लाइव से विदा लै छी। नमस्कार। Thank you so much, thank you so much Rupak ji, thank you so much. Most welcome. ठीक छै। तऽ मिस्टर रूपक जी आब ओ तऽ चलि गेलखिन, हुनका हम पठा देलियै। आब अहाँ सबके धीरे से कहै छी, चुप्पे चापे प्लीज हमरा नीक जकाँ की सब पूछऽ के छै। ओना तऽ हम काफी छियै, हमरा पासमे छै क्वेश्चन सब, लेकिन अहाँ सब कनि भितरिया बात से हमरा कहब। प्रवीण भाई अहाँके हम बेसी कहै छी एक्चुअलीमे। आ ओहिके बाद हम आब जायब, हम विदाई लेब। विदा होबऽसँ पहिले फेरसँ हम कहब जे मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनियाके कोनो कोनामे रही अपन मातृभाषासँ प्रेम करी। आ इहे कहैत अपन बड़ोके सबके सादर चरण स्पर्श, अपन से छोटोके सबके बहुत सारा प्यार। आ एक बार काल्हि भेटै छी रूपक जी साथे। I am very excited, अहूँ सब प्लीज एक्साइटेड रहू। आ काल्हि अपना सबके भेंट घाँट हेतै फेरसँ, तब तक के लेल बहुत बहुत thank U. आ हमर तऽ एखन राति भऽ गेल। Good night USA and good morning India Mithila. Bye.